नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। माओवादी लड़ाकू के नाम में नकली हस्ताक्षर कक राज्य कोष के रकम लक बड़का भ्रष्टाचार कने नेपाली कांग्रेसक आरोप। पुष के दोसर हप्ता धरि में डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनत सल्लाहकार पौडेलक दावी। 15 दिन भीतर मधेसी युवा नेपाली सेना में प्रवेश करत रक्षा मंत्री भण्डारी कहब। रक्षा मंत्री गच्छेदारक कहब एसीसी 2020 क्रिकेट में नेपालक जीत। टीम इंडिया के कप्तान धोनी के जान के खतरा। नेपाली कांग्रेस एकीकृत माओवादी भारत संग केने वाणिज्य समझौता में भारतीय कृषि उत्पादन में नेपाल में छूट देवा के निर्णय प्रति आपत्ति जनौने अछि। व्यवस्थापिका संसदक आई बैसल बैसारक शुरुए में सभामुख संग समय लऽ नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत विगत 17-18 वर्ष लगैत आयल कृषि सुधार शुल्क हटाबऽ के निर्णय केने कहैत आपत्ति जनौने अछि। बराबरी के आधार में नेपाली कृषक भारतीय उत्पादन संग प्रतिस्पर्धा कर नहि सकल। काल्हि भेल समझौता सँ नेपाली किसान के पक्ष में कुठारघात भेल महत आरोप लगौलनि। नेपाली कांग्रेस एकीकृत नेकपा माओवादी नक्कली लड़ाकू के नाम में नक्कली हस्ताक्षर कक राज्य कोष के रकम लक बड़का भ्रष्टाचार केने आरोप लगौलनि अछि। व्यवस्थापिका संसदक आई बैसल बैसार सँ कांग्रेस नेता डाक्टर रामशरण महत नकली लड़ाकू में राज्य कोष सँ लगल अरबों रुपया नेपालक कानून अनुसार फिर्ता करऽ पड़त बतौलनि अछि। पछिलका दिन में शैक्षिक अवकाश में जायवाला लड़ाकू के 50% रकम मांग कक लड़ाकू के भविष्य ऊपर कुठारघात केने महत आरोप लगौलनि। कांग्रेस माओवादी लड़ाकू के कमांडर नंद किशोर पुनः शैक्षिक अवकाश में जायवाला 50% पार्टी के रकम देवा पड़त कहि देने निर्देशन प्रति आपत्ति जनौने अछि। प्रधानमंत्री प्रमुख राजनीतिक सलाहकार देवेंद्र पौडेल सुनील पुष के दोसर हप्ता धरि में डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनत दावी केने अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आई आज ना केने साक्षात्कार में सलाहकार पौडेल पुष के दोसर हप्ता भीतर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सहमति के सरकार निर्माण कर शीर्ष दलक संयंत्र के गृह कार्य समेत भ चुकल दावी केने। वो भट्टराई के विकल्प नहि भेल दावी करैत पूर्वग्राही बाहेक के केकरो राजीनामा नहि मंगने हुनक नेतृत्व में सरकार बननाई न्याय संगत रहल बतौलनि। त्रिभुवन विश्वविद्यालय कर्मचारी सब विश्वविद्यालय अनुदान आयोग में ताला लगौने अछि। निजामती कर्मचारी आ विद्यालय कर्मचारी सह विश्वविद्यालय कर्मचारी सबके सेहो पोशाक भत्ता देबऽ पड़त मांग रखैत कर्मचारी सब आयोग में ताला लगौने अछि। तालाबंदी के क्रम में प्रहरी हस्तक्षेप कयला पर त्रिवी कर्मचारी संघक अध्यक्ष भोज बहादुर बस्नेत घायल भेल अछि। अपना सबके सेहो निजामती कर्मचारी सरह पोशाक भत्ता नहि देबऽ धरि ताला नहि खोलब त्रिवी प्रजातंत्रवादी कर्मचारी संघक निवर्तमान केन्द्रीय अध्यक्ष भोजराज राउत जानकारी दिलनि। आई सल्यान में भेल सड़क दुर्घटना में एक बालिका के जान गेल अछि। कोटोमेल गाविस वार्ड नंबर जले खड़क में आई दोपहर लू 2 त 25-34 नंबरक ट्रैक्टर ठक्कर सँ 4 वर्षीय कोपिला ओली के मृत्यु भेल स्थानीय धर्मेंद्र विमल जानकारी दिलनि। सिन्धुली के कल्प वृक्ष गाविस वार्ड नंबर 1 गगट्टे खड़खोला मनके टोल आ खलखोला में दादुरा के प्रकोप देखल गेल अछि। महादेव स्थान उपस्वास्थ्य चौकी में 40 सँ बेसी संक्रमित उपचार के लेल आयल मुदा दवाई नहि भेला सँ खाली हाथ फिरता हवा पड़ल अहेब कृष्ण भोलन जानकारी दिलनि। धियापुता आ वयस्क व्यक्ति सब में दादुरा के लक्षण देखा पड़ल आ गांवे में बीमार के संख्या बढ़ैत गेल भोलन के कहब छलनि। पूर्वग्राही के मांग पुनर्बहाली के मांग करैत आंदोलन करैत आयल सुरक्षाकर्मी सब निषेधित क्षेत्र में प्रदर्शन करऽ चाहला बाद पुलिस बल प्रयोग केलक अछि। पुलिस 26 गोटे प्रदर्शनकारी के नियंत्रण में समेट लेलक अछि। द्वंद्वकाल में विभिन्न कारण से नौकरी छोड़ने सुरक्षाकर्मी सब पुनर्बहाली के मांग रखैत आयल छल। जिला प्रशासन कार्यालय काठमांडू आगू के क्षेत्र में प्रदर्शन में रहल पूर्व सुरक्षाकर्मी सब निषेधित क्षेत्र में बढ़लाक बाद पुलिस नियंत्रण में लेबा आंसू गैस समेत प्रहार केने छल। पुलिस आ प्रदर्शनकारी बीचक झड़प सँ बब्बर महल क्षेत्र प्रभावित भेल छल। महानगरीय प्रहरी परिषद हनुमान ढोका के प्रहरी नायब उपरीक्षक धीरज प्रताप शाह बेर बेर क 26 गोटे के गिरफ्तार कयल गेल जानकारी देलनि। ओ प्रदर्शनकारी सब निषेधित क्षेत्र में प्रवेश करऽ चाहला बाद सामान्य बल प्रयोग कयल गेल बतौलनि। अमेरिका नेपाल के असुरक्षित देश के सूची से हटौलक अछि। अमेरिका के एहन निर्णय से नेपालक पर्यटन क्षेत्र राहत महसूस केलक अछि। एहिसँ आगू माओवादी जनयुद्ध शुरू भेला बाद अमेरिका नेपाल के भ्रमण के दृष्टिकोण से असुरक्षित सूची में रखैत आयल छल। अमेरिकी विदेश मंत्रालय पछिलका बेर जारी केने पत्र में भ्रमण चेतावनी के सूची से नेपाल के हटौने अछि। एहिसँ आगू जनवरी 2011 में जारी केने आ ओ सूची में नेपाल छल। नेपाल में आयल सुधार के कारण एहन निर्णय भेल प्रति अमेरिकी दूतावास खुशी समेत व्यक्त केने अछि। अमेरिका अपन नागरिक के भ्रमण के लेल खतरा रहल कहैत असुरक्षित राष्ट्र घोषणा करैत आयल अछि। नेपाल असुरक्षित राष्ट्र हटौलाक बाद अमेरिकी दूरदृष्टि बढ़ के संभावना रहैत अछि। नेपाल पर्यटन क्षेत्र से लंबा समय से असुरक्षित सूची से नेपाल के हटाब अमेरिका के आग्रह करैत आयल छल। रक्षा मंत्रालय के जिम्मेवारी समेत सम्हारैत आयल गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार 15 दिन भीतर मधेसी युवा के नेपाली सेना में सामूहिक प्रवेश कराबऽ के दावी केने अछि। आइ मधेसी फोरमक नेपालगंज में आयोजित भेला में बलित रक्षा मंत्री गच्छेदार 10,000 मधेसी युवा के नेपाली सेना में शामिल कराबऽ के प्रक्रिया शुरू भ चुकल उल्लेख करैत ओहि के परिणाम 15 दिन भीतर आओत जानकारी देलनि। ओ माओवादी उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार निर्माणक क्रम में भेल सहमति अनुसार 10,000 मधेसी युवा सेना में भर्ना करऽ के रहितो शुरुए में किछु संख्या में प्रवेश कराबऽ के आ क्रमशः 10,000 के संख्या में पहुंचाओल जायत बतौलनि। कारागार घटनाक बाद गृह मंत्रालय चितवन के निमित्त प्रमुख जिला अधिकारी नंद किशोर त्रिपाठी के आइ निलंबन केलक अछि। हुनका आइ गृह मंत्रालय में बजाओल गेल मौखिक आदेश आयल छल। एहि बीच गृह मंत्रालय चितवन में गणेश बहादुर कार्की के प्रमुख जिला अधिकारी के रूप में पठौने अछि। गृह मंत्रालय में कार्यरत कार्की काल्हि साँझ धरि चितवन आबि जाता जिला प्रशासन कार्यालय जनौलक अछि। एहिसँ आगू निलंबन में पड़ल चितवन के एसपी खीनू प्रसाद आचार्य के बदला में एसपी भूपाल कुमार भंडारी के खटाओल गेल अछि। ओ मंगल के राति चितवन आयल छलथि। एहिसँ आगू चितवन के एसपी खीनू प्रसाद आचार्य, जेलर चूड़ामणि गौतम, कारागार के सही शिवराज छेत्री सहितक अन्य 4 सुरक्षाकर्मी के निलंबन कऽ चुकल अछि। चितवन में पछिलका बेर भेल आर्थिक अनियमितता में फंसल एसपी आचार्य के बदली कराबऽ चितवन के शक्तिशाली समूह लागि पड़ल अवस्था में कारागार घटना के बाद हुनका गृह मंत्रालय निलंबन केलक अछि। जनकपुरक मिलसेरिया स्थित एक कबाड़ा गोदाम में आगि लगी भेला सँ लाखों के क्षति भेल अछि। मिलसेरिया स्थित आशाहलक पाछू में रहल वर्षो सँ बंद अवस्था में रहल मिल कबाड़ा गोदाम में आगि लागल छल। प्रकाश चंद्र शाहक कबाड़ा गोदाम में लागल आगि लगी सँ करीब 2.5 लाख बराबर के क्षति भेल पुलिस जनौलक अछि। आइ दुपहर करीब 12 बजे दिस लागल अगिलगी सँ कबाड़ा के एकटा घर सहित कबाड़ा के सर सामान सब जरल छल। आगि लगला के आधा घंटा बाद गेल बरूण यंत्र स्थानीय वासी आ पुलिस संयुक्त रूप में आगि के नियंत्रण में लेने छल। जनकपुरक मुजेलिया में काल्हि बस के ठक्कर से एक एमबीबीएस के अध्ययनरत विद्यार्थी के मृत्यु भेला बाद आक्रोशित विद्यार्थी सब आइ भिनसरे से जनकपुरक संपूर्ण शिक्षण संस्थान, बाजार, दोकान सब बंद कराबऽ के संगहि जनकपुर नगर भीतर प्रदर्शन समेत केने छल। विद्यार्थी सब आइ भिनसरे से जनकपुरक विभिन्न विद्यालय सहित कैंपस समेत जाकऽ पठन पाठन बंद कराबऽ के संगहि बाजार आ दोकान सब सेहो बंद करौने छल। बंद कराबऽ के क्रम में विद्यार्थी सब जिला विकास समिति धनुषा में पार्किंग कर राखल गेल जिला विकास समिति के 2टा जीप आ नगरपालिका के 1टा जीप में तोड़फाड़ केने अछि। त मुरली चौक स्थित एकटा कोचिंग कोचिंग सेंटर में सेहो तोड़फाड़ केने बताओल गेल अछि। आंदोलनरत विद्यार्थी सब 6 सूत्रीय मांग राख आइ भिनसरे से प्रदर्शन केने छल। विद्यार्थी सब हत्यारा के उन्मुक्ति देबऽ के कानून के खारिजी, रोकल मोटरसाइकिल के ठक्कर देवे वाला चालक के सख्त कार्रवाई, शांति जुलूस ऊपर लाठी चार्ज आंसू गैस प्रहार करे वाला सुरक्षाकर्मी ऊपर कार्रवाई, कॉलेजक विद्यार्थी के बाहर निकाल कऽ बर्बरता पूर्वक पीट पाट करऽ वाला पुलिस सब ऊपर कार्रवाई तथा मृतक छात्र सर्वेश लाल कर्ण के परिवार के क्षतिपूर्ति एवं घायल छात्र के इलाज सरकार के करऽ के मांग रखने अछि। एम्हर यातायात व्यवसायी सब सुरक्षा के मांग करैत आइ जनकपुर से जाय वाला छोट तथा लंबा दूरी के सवारी साधन बंद केने अछि। घटना के लऽ विद्यार्थी सब बस में आगजनी आ तोड़फोड़ केने कहैत यातायात व्यवसायी सब सवारी साधन ठप्प केने अछि। जानकी मेडिकल कॉलेज महदैया में एमबीबीएस तेसर वर्ष में अध्ययनरत 3 गोटे विद्यार्थी सब जदू प 2385 नंबर के मोटरसाइकिल पर सवार रहल समय में काल्हि ना 2 ख 3407 नंबर के बस मुजलिया में ठक्कर देने छल। बसक ठक्कर से मेडिकल कॉलेज में अध्ययनरत जनकपुर वार्ड नंबर 4 स्थित निवासी अंदाजी 22 वर्षक सर्वेश लाभ कर्ण के घटनास्थल पर मृत्यु भेल छल त घायल भेल महोत्तरी जलेश्वर नगरपालिका 7 बजराही के प्रवीण कुमार झा थप इलाज के लेल धरान पठाओल गेल छल त दोसर घायल जनकपुर 7 के जितेंद्र कुमार सिंह के जनकपुर अंचल अस्पताल में उपचार भऽ रहल अछि। टीम इंडिया के कप्तान महेंद्र सिंह धोनी के जान के खतरा बढ़ल अछि। वो आतंकवादी के हिट लिस्ट में रहल बताओल जा रहल अछि। आईबी के अनुसार धोनी लश्कर ए तवैया आ जैसे मोहम्मद जेहन आतंकी संगठन के निशाना पर छथि। एहि के अलावा नक्सली सेहो हुनका अपन निशाना बना सकैत अछि। आईबी के अलर्ट के बाद झारखंड सरकार धोनी के सुरक्षा बढ़ा देने अछि। बीतल हफ्ता धोनी के कड़ा सुरक्षा में एक जीप में एयरपोर्ट से घर पहुंचाओल गेल छल। जीप में पुलिस सेहो छल आ धोनी के घर के बाहर आ पड़ोस में सेहो सादा पोशाक में पुलिस के परिचालन कयल गेल अछि। स्रोतक अनुसार वीवीआई के एहि लिस्ट में नेता, खिलाड़ी आ फिल्मी कलाकार सब सेहो छथि। पाकिस्तानी राष्ट्रपति असीफ अली जरदारी दबाव के कारण राजीनामा दऽ सकैत छथि। अमेरिकी मीडिया के अनुसार जरदारी इस्तीफा दबाव के कारण दऽ रहल छथि। हक्कानी नेटवर्क पर हमला करऽ के दबाव आ नेटो द्वारा 20 सैनिक के हत्या भेल विरोध में जरदारी पर दबाव बनल अछि। जरदारी अपन राजीनामा पत्र दुबई से पढ़ाबऽ के संगे अनुमान कयल जा रहल अछि। ज्ञातव्य जे जरदारी इलाजक लेल दुबई में छथि। पाकिस्तान के राष्ट्रपति भवन के प्रवक्ता फरहुतल्ला बब्बार कहलनि जे जरदारी के साथ हुनक चिकित्सक आ निजी कर्मचारी सेहो गेल छथि। समूह चरणक अंतिम खेल में नेपाल सऊदी अरेबिया के 95 रन से हरबैत एसीसी 2020 क्रिकेट के सेमीफाइनल में पहुंचऽ के संभावना कायम रखने अछि। आइ कीर्तिपुर स्थित मैदान में भेल खेल में टॉस हारि कऽ बैटिंग केने नेपाल 5 विकेटक क्षति में 183 रन बनौने छल। ओहि में महबूब आलम सर्वाधिक 88 रनक योगदान देने छलथि। जवाब में सऊदी अरेबिया 88 रन मात्रे बनावा सकल। 5 बॉल बाकी रहिते सऊदी अरेबिया के नेपाल ऑल आउट करऽ सफल भेल छल। सेमीफाइनल में पहुंचऽ लेल नेपाल के कौलका 2टा खेल के नतीजा के लेल रुकऽ पड़त। ओहि में हांगकांग विरुद्ध सऊदी अरेबिया आ कुवैत विरुद्ध यूएई रहल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। माओवादी लड़ाकू के नाम में नकली हस्ताक्षर कऽ कऽ राज्य कोष के रकम लऽ कऽ बड़का भ्रष्टाचार केने नेपाली कांग्रेसक आरोप। पूस के दोसर हफ्ता धरि में डॉक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनत सलाहकार पौडेलक दावी। 15 दिन भीतर मधेसी युवा नेपाली सेना में प्रवेश करत रक्षा मंत्री गच्छेदारक कहब। एसीसी 2020 क्रिकेट में नेपालक जीत। टीम इंडिया के कप्तान धोनी के जान के खतरा। एहिक संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।